होइया हल्ला गाँव मोहल्ला देखैया सौंसे नगरी। हाँ देखैया सौंसे नगरी। रमौल वाली तोरैया, रमौल वाली तोरैया अपन साई के टंगरी। देखू देखू यो सबहु के रगरा रगरी। हाँ देखू देखू यो सबहु के रगरा रगरी। सबहु के रगरा रगरी। सबहु के रगरा रगरी। श्याम के रगरा रगरी। जाइ छी हम बैसब, शान्तिसँ बुझेबै जे हमरा किछु भेबे नहि कयल। तबे बैस रहै छी। तेरे दर्द से दिल आ बादरा, कुछ भूल गए कुछ याद रहा कुछ। रे बजर खसुआ, हम नहीं बजै छी एकर मतलब तू रास लीला करबे लोक संगे। कोन छौरी की कलको तोरा गाल में बोल? लीप लप क केले बाहर से कोनो छौरी से करबा के अइले ह? कहाँ कुछो ककरो से कहाँ कुछो कऽ के लिए? कथी हुई गाल में, कथी हुई गाल में बोल? कहाँ कुछो है। न हो कुछो? कहाँ कुछो? त डर से सौंसे दे घाम घाम केला भेलु, टप टप चुई छौ। कहाँ घाम है? हम बड खराब आ बहरिया मौगी बड़ मीठ। कथी बोल? गए कथी? कहाँ कुछो है? कथी कहाँ बोल? ककरो हम किछु कह एक रत्ती जे हम बिसरि जाइ छी अपन अपन जगह, अपन जगह। गए औकात बचे लबी छै। हम कहाँ ककरो किछु कहलियै ये? कुछो नहीं कहलियै। एकटा बात बता त, जहन हम तोरा से झगड़ा करऽ चाहै छी त तू हमरा से कैला झगड़ा करै छै? अखन हमरा झगड़ा करे के मूड नहि आबे, हमरा चोट लाग। कतऽ से चोट लागल हो? कोन छौरी मारल कुआ? के मारल कुआ बोल, बोल के मारल कुआ? एकटा बात कहियौ? कथी? रास्ता में अबै छली ने। हाँ। इम्हर से जे गेल रहियौ ने तोरा से झगड़ा कऽ के। हाँ। तऽ हमरा अपना अफसोस होइ छलै। एहे। तऽ एगो लड़की ओन्ने से एलै ने। हाँ। हमरा भेल जे तोही छै। हाँ। तऽ हम ओकरा लग गेलियौ। हम तोरा समझि कऽ ओकरा हम प्रपोज केलियौ। झूठ के बजै छै, झूठ के बजै छै। ओ हमरा रमोल वाली में लड़की में फर्क ना, हम लड़की छियै। तू कथी छियै? हम लड़की छियै, हम गे। तऽ जानै छी ना। ओ बाबू केना छौरी बचू? छी हम। केना बचू? गे तू तऽ सुंदर छै। बोल है कथी कथी बोल जल्दी। कुछो न है। हमरा तू घर से भागा के आ छौरी संगे बियाह कर चाहे छी। रे बजर खसुआ। मौगी ओ बाप। से तऽ ठीके कहै छी ढोलपुर वाली, बात तऽ ओनाहिते है, सबके जिंदगी में तऽ उहे लिखल है। कथी कहै छी कहू ने, ओ लाइ लपटाइमे तऽ हम नहि रहै छी, मगर एक आदमीके कमाइसँ नहि होइवला छै आइ काल्हिके जिन्दगीमे। इतना महंगाई भऽ गेलै। अरे हमरा बेरी कथी कथी देखबे केलियै, आँय 2 रुपये 1 रुपये में तऽ मन भर जाइ छलै, अखन 1000 में मन नहि भरी है। आइ काल्हिके कनिया बहुरिया सब ऊपरे ऊपरे तौलाइ छै, से नहि बुझै छियै। एकटा लिपस्टिक लगात लेकमी के 500 रुपया। ई कहू हमर कनिया तऽ बड़ परेशान करैत रहै छै, 500-500 के लिपस्टिके मंगैत रहै छै छौड़ा से, बड़ परेशानो रहै छै हमर बौआ। एहि सबके मामला में हमर पुतोह बड सुंदर, आइ तक ई कहियो नहि कहने हेतै हँ माँ से हमरा लेल एकटा लिपस्टिक कीन कऽ आनि देब, किछो लगा लै छी। तब तऽ ठीक है कनिया, मगर हमर कनिया एकदम बेकार। से तऽ अहाँके हम सुख दुख के साथी छी, नहि छी? अहाँ एना करै छी नहि तऽ हमरा स्कूल के याद चल अबैया, जहिया 16 बरिस के रहियै आ ठेला पर चना चटपटी खाइत रहियै, सेम अहें लेकिन लड़की हमरा पसंद करै। से तऽ भदैया आब अहाँ की देखलहुँ नहि देखलहुँ से तऽ अहीं जानू, मगर ई दिलमे छवि छला हमरो ककरो। देखी ने दुनू टा के केना सटि सटि कऽ बात करै छै। आये my, my. हाँ कनिया। इक्स फरमायल भऽ गेल तऽ चलू ने घर, कनी काज छै हमरा। दूर जाउ भदैया काका, इहो उमेर में अहाँ इक्स फरमा रहल छियै एतऽ बैठ कऽ? केहन बात करी छा कनिया तू है? हमर उम्र है इक्स फरमाबे वाला है? इक्स इक्स घोष ले जा। रे बूढ़ पुरनिया छी, बैठल छी, दुख सुख दुनू गोटा बतियाई छी, तऽ तोरा सबके बुझाइ छौ कथी ई सब दुनिया के चक्रे सबके है से तोरा बुझाइत रही छौ। से बात नहीं छै, आइ काल्हि के कनिया बहरिया के ने दिमाग में कीड़ा भऽ गेल छै, नीको बात बतियेबै तऽ कहतै इक्से फरमाबै छै। आइये my, घर में बड़ कहैत रहै छै भदैया काका एना छै ओना छै, कहि एना करि कऽ केना बैठल छी अहाँ? हमरा बारे में कहैत रही छौ? तऽ अहाँके बारे में एते बुराइ करैया ने हमर माय, की कहू काका अहाँके, अहाँ दुनू के केना बैठल छी एना के? कथी कथी कहैत रही छी हमरा बारे में आँय? अहाँके विश्वास होइए अहाँके बारे में हम किछो कहबै छै? एकरा जे मन करै छै से बजैत रहै छै। आँय, तऽ कैसे कहैत कनिया कि तोरा बारे में कथी कथी कहैत रहैया? आँय, अहूँ के पुतोह कहैत रहैया हमरा कि हमर माय बुलडोजर छै, ई छै, बहुते खाइ छै कहि कऽ। नहीं कहैया अहाँके पुतोह हमरा? आँय, हमर पुतोह कहै छौ? तऽ नहीं कहैया अहाँके पुतोह। अहाँ से बेसी हमरा तऽ कोइ नहि चिन्हैत हेतै, अहाँ बाजल हेबै तब ने कहैया। ए हम कथी ला कहबै अहाँके बात ओकरा एकरा? अहूँ केहन आदमी छी, कथी सोचले छी? आँय, सुख दुख बतियाइ करैया तऽ हमरा से आबि कऽ बतियाइ छी, आ हमरे बारे में जाकऽ पुतोह लग नाक सनाक बाजै छी। ए आब हमरा बारे में जे अहाँ बाजब ने तऽ हमरा से बात जे करैली तऽ ठीक नहि मानब। ए ठीक नहीं मानब, कोनो हम कहले छी से बड़ एकरा रफदार पकड़ ले एके टंका में। अब ये सच के बतियाया। चलू माय चलू। एके में रफदारे पकड़ ले। अब यहाँ मुझौसा हमरा से बाजै ला। हाँ, जाओ जाओ, कितना छल छल करके जाइ छी, जाम तऽ जाउ ने, के अहाँ के रोकले है? कोनो दोसर बूढ़ पुरनिया ना है, दोसरे के बात पर लगैया कूद। एह अहाँ नहीं आम तऽ दोसरो अतै नहीं हमरा लग बैठ के दुख सुख बतियतै। बुझाइया हम ही छी जे ना करैत रहैया। अरे कोनो बात कह देले होतै तऽ हमरे नाव लगबही कि हे बुढ़वा की तो कह देले होतै, तऽ नहीं कहै छै की तो। तेरे चेहरे में वो जादू है, बिन डोर घिंचा जाता हूँ, जाना होता ऐ! है। कतऽ जाइ छियै? तोरा 50 दिन समझेने हेबो ने गे। कथी? जतरा पहर हमरा पाछा से नहीं टोकल कर। कैला फेरू कोनो छौरी से भेंट करऽ जाइ छी? कतौ जाइ छी तू पूछवाली के? हम पूछवाली के? हाँ तू पूछवाली के। अहाँ के घर वाली। ते घर वाली छै तऽ घर में रह, घर से बाहर आबि के नहीं कुछ पूछ, नहीं तऽ थकुच देबो सबके मुड़ी जकाँ हम। हमरा देख के देह में आगि लागि जाइया। गे तोरा देख के आगि लगैया, तोरा देख के की होइया से हम बतबै छियौ। तोरा देख के हमर दिन खराब होइया, तोरा देख के हमर समय पूरा बर्बाद होइया, तोरा कारण हमर जिंदगी खराब भऽ गेल। तोरा बजर हमरा बजर गिरतै। तोरा कहि दै छियौ घर में रहै छै तऽ होश में रह, नहीं तऽ होश हम ठंडा कऽ देब तोहर। बाजार गिर दो रे बाजार खसुआ। हाँ हाँ कौन ने नीक लगैत है तो कनैत हेबै, पूरा समाज के सुनेबही। घर में ढुकल रह, हम जाइ छी बाहर, कनी मूड हमर नीक छलै तऽ हमरा आबि कऽ डिस्टर्ब करऽ लागल। मारो होश में रह। बंजर खस दू रे बजर खसुआ, हम नहीं बुझै छी तो कतऽ जाइ छै से आ कोन फेरी में लागल छै से। कोर पुटवा नहीं तन तोरा हमरा देख के जरकी बढ़ जायो। कौन है? हाय आइ बुझाइ बिलटुआ भैया से झगड़ा होइल है, तही से कौन है? भले झगड़ा होइल, आ पेट के दाना पच गेल, जाइ छी देखे। दीदी फिर आई भैया मारलक हा? दीदी फिर भैया मारलक हा? भले मरल के हमरा तो दिल के सुकून मिली है। दीदी, दीदी, की भेल? कथी होती कनिया? हाँ। हमरा घरे के रमा कठोला तऽ जनिते छहक। हाँ दीदी, से तऽ जानी छी, लेकिन अहाँ सब झगड़ा करै छी न तऽ हमरा एको रत्ती न निमन लगैया। कनिया, कथी? हमरा कोनो झगड़ा रगड़ा करैत निमन लगैया? एको बेर उ मर्दबा पाछू नहि हटी। हम चुपो भऽ जाइ छियै तऽ रगड़ा तकैत रहै छै, तकैत रहै छै, कतऽ रगड़ा करू, झगड़ा करू बोलू आ मारि करू, की कहियो। हाँ, ई तऽ न निमन बात है लेकिन। कनिया। कथी? हमरा एगो काम है, हम जाइ छी काम कर, हमरा याद पड़ि गेल। तू जा अति बेरी। ए ठीक ही तऽ ठीक से रह। हाँ, जाओ। हाँ, फेर झगड़ा न करब की? दे दे, भले मारू। ऐसा सच में पेट के भात बच गेलक।